के करे उजागर, देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू एहिना झूमू अपन रेडियो अपन तार, सुनू एहिना झूमू अपन रेडियो अपन तार। जानकी 106 मेगाहर्ट्ज़, जानकी FM 106 megahertz, Janaki FM 106 megahertz. नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़ जानकी समाचार में अपने के स्वागत है। ईश्वरादन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। शीतलहरी के कारण धनुषा महोत्तरी के जनजीवन प्रभावित, पार्टी के निर्णय भट्टराई के मानपरत माओवादी प्रवक्ता सापकोटा के कहब। प्रधानमंत्री भट्टराई और राष्ट्रपति बीच आइ राजनीतिक निकासक लेल छलफल, सरकार 5 गोटे एसएसबी के डीआईजी में कलक बढ़ुआ। प्रधानमंत्री भट्टराई आ माओवादी अध्यक्ष प्रचंड के टकराव के कारण सहमति सरकार बना नहीं सकल कांग्रेस नेता निधि के आरोप आ दल सब असफल भेला कारण अपना के प्रधानमंत्री बनाव एक समाजसेवी राष्ट्रपति के संग करना आग्रह। एक हप्ता से धनुषा महोत्तरी लगायत तराईक जिला में जारी शीतलहरी के कारण जनजीवन प्रभावित बनल अछि। एक सप्ताह से चलल शीतलहर आ धुनी के कारण धनुषा लगायत धनुषा के जनजीवन प्रभावित भेल अछि त महोत्तरी में 3 गोटे के मृत्यु भ चुकल अछि। मृत्यु होवला में 1 गोटे मतिहानी के मांग के खाए वाला व्यक्ति, 1 गोटे जलेश्वर के बालक तथा जिला भतोरिया 3 निवासी 45 वर्षीय सैरोल खातून रहल अछि। बढ़ैत जा रहल शीतलहर से स्थानीय सब बचाव के लेल प्रशासन सदरमुकाम जलेश्वर सहित विभिन्न ठाम में जाइन के बंदोबस्त केने अछि। भोर से जारी शीतलहरी से बाँचबाक लेल सदरमुकाम जलेश्वर के महेंद्र चौक, शंकर चौक, जलेश्वर के नगरपालिका चौक, खैराकी चौक, बुद्धिजीवी चौक, अस्पताल के जिला प्रशासन मालपोत, साउजीपट्टी चौक, मांस बाजार, जिला अदालत, मीना बाजार, जीरो माइल चौक लगायतक ठाम सब प्रशासन जाइन के व्यवस्था में ललक अछि। प्रमुख जिलाधिकारी मधुसूदन बुर्लाखोटी सरकारी कार्य समेत सेवाग्राही सब के ध्यान में रखैत जारन वितरण कयल गेल जानकारी देलनि। बढ़ि रहल जाड़ आ शीतलहरी के कारण दुर्घटना समेत बढ़ल अछि त बाल बालिका आ वृद्ध में सब बेसी प्रभाव देखल गेल अछि। एकीकृत नेकपा माओवादी के प्रवक्ता अग्नि प्रसाद सापकोटा पार्टी ऊपर कोई नहीं रहला कारणे पार्टी के निर्णय प्रधानमंत्री के समेत मानपद बतौने छलखिन। रिपोर्टर्स क्लब आइ राजधानी में केने साक्षात्कार में सापकोटा पार्टी से ऊपर कोई नहीं रहला कारणे पार्टी के निर्णय प्रधानमंत्री के समेत मानपद बतबैत राष्ट्रीय सहमति के सरकार निर्माण करऽ के निर्णय क चुकला कारणे ओहि के विरुद्ध में केओ नहीं जा सकबाक बतौने छलखिन। तहिना नेपाली कांग्रेसक नेता अर्जुन नरसिंह केसी कांग्रेस सत्ता के लेल संविधान साटन नहीं सकत स्पष्ट करैत संविधान के अंतर्वस्तु में सहमति कऽ सत्ता पाबऽ के पक्ष में कांग्रेस नहीं रहल बतौने छलखिन। नेता केसी संविधान सभा से औपचारिक रूप से पारित कने संघीय लोकतांत्रिक गणतंत्र प्रति प्रतिबद्धता सबके रहल बतबैत 4 वर्ष में होबऽ नहीं सकल संविधानक अंतर्वस्तु ऊपर के सहमति 4 दिन में खोज के नहीं हैत बतौने छलखिन। नेकपा एमाले के नेता रघुजी पंत संविधान सभा में विगत में भेल सहमति मानऽ नहीं सकल त ओहि के स्वीकार कोनो बाधा अड़चन नहीं हैत बतबैत एखन के अंतर्वस्तु में केओ समेत बाध्य होबऽ नहीं सकत बतबैत अंतर्वस्तु में सहमति खोजनाइ निर्वाचन नहीं करऽ के षड्यंत्र मात्र रहल दावी केने छलखिन। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव और प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई बीच राजनीतिक निकासक विषय में आई छलफल भेल अछि। दोपहर 4 बजे के बाद शीतल निवास में भेल छलफल में प्रधानमंत्री दल सब बीच एखन धरि सहमति के भऽ रहल प्रयास के विषय में राष्ट्रपति के जानकारी को राष्ट्रपति के निजी सचिवालय जनौलक अछि। राष्ट्रपति संग के भेंट पश्चात पत्रकार सब संग बातचीत करैत भट्टराई अपने बैशाख में संविधान सभा के नया चुनाव कराबऽ के अड़ियान में रहल बतौने छलखिन। ओ दल सब बीच चलि रहल सहमति के प्रयास में अपने कोनो भी हालत में बाधक के रूप में प्रस्तुत नहीं रहल दावी समेत केने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी राष्ट्रिय समिति की सरकार बनाबा के लेल एहिसँ पहिने कयने निर्णय में दृढ़तापूर्वक ठाढ़ भऽ सहमति के लेल प्रयत्न जारी राखत बतौने छलखिन। पार्टी उपाध्यक्ष में सेहो रहल प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के कारणे सहमति बनाने सकल चर्चा रहल समय आइ बैसल पदाधिकारी सभक बैसार सँ एहन निष्कर्ष निकालल गेल अछि। बैसारक बाद पत्रकार सब संग बातचीत करैत प्रवक्ता अवनी प्रसाद सापकोटा पार्टी के निर्णय सबके मानब पर बतौने छलखिन। ओ सहमति के सरकार बनाबा के निर्णय के जेना कोना कऽ पार्टी सँ कार्यान्वयन करब समेत बतौने छलखिन। सरकार 5 गोटे एसएसपी के आईडीआईसी में बढ़ुआ कलक अछि। आइ बैसल मंत्री परिषदक बैसार सँ श्याम बहादुर खड़का राष्ट्रीय सुरक्षा परिषद, नवराज श्रीवाल प्रहरी तालिम प्रतिष्ठान, प्रकाश आर्याल अपराध नियंत्रण ब्यूरो, जय बहादुर शरण सुरक्षा सेवा निर्देशनालय आ बम बहादुर भंडारी सशक्त प्रहरी निर्देशनालय में पदस्थापना करऽ के निर्णय कयल गेल अछि। तहिना मंत्री परिषद के बैसार सँ न्याय सेवा आयोग के सिफारिश में कानून सेवा में वरिष्ठ सह सचिव राजमान सिंह मल्ल के सचिव में बढ़ुआ कयल गेल अछि। संचार मंत्री राजकिशोर यादव के अनुसार रासायनिक मल के अभाव होबय देबाक लेल सरकार साल ट्रेडिंग लिमिटेड के 85,000 मैट्रिक टन रासायनिक मल खरीद कऽ भंसार छूट देबाक निर्णय सेहो कयलक अछि। राष्ट्रीय सहमति सरकार के नेतृत्व नेपाली कांग्रेस के सभापति सुशील कोइराला के देवा के निर्णय में पार्टी अधिक रहल नेकपा एमाले जनौलक अछि। पार्टी के आइ बैसल स्थायी समिति के बैसार सँ राष्ट्रपति के भारत भ्रमण अगाडि सहमति सरकार गठन के लेल छलफल के तीव्र करऽ के निर्णय सेहो कयने उपाध्यक्ष वामदेव गौतम जानकारी देने छलखिन। एखन के अवस्था में कांग्रेस के नेतृत्व में चुनाव में जाय के विकल्प नहि रहल एमाले के ठहर रहल अछि। बैसार में सहमति के लेल एखन धरि भेल प्रयास के विषय में छलफल भेल गौतम जानकारी देने छलखिन। नेपाली कांग्रेसक नेता विनय निधि एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष प्रचण्ड आ उपाध्यक्ष डाक्टर बाबूराम भट्टराई बीच के टकराव के कारण राष्ट्रीय समिति के सरकार बनाउने सकल आरोप लगाए छलखिन। प्रेस यूनियन बाँके आइ नेपालगंज में कयने पत्रकार सम्मेलन में नेता निधि एकीकृत नेकपा माओवादी के अंतर्द्वंद के कारण राजनीतिक गतिरोध बढ़ल करैत नेपाली कांग्रेस के नेतृत्व में बना के सहमति सरकार से आगामी वैशाख भीतर संविधान सभा के निर्वाचन कराबा के बतौने छलखिन। नेपाली कांग्रेस के सभापति सुशील कोइराला के नेतृत्व में सहमति सरकार बनाबा सबके आधार भेलाक कारण माओवादी अध्यक्ष प्रचण्ड सहमति के लेल सकारात्मक देखलाक बादो प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई सत्ता छोड़न नहीं चाहने हुनक कहब छलनि। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा संविधान सभा के नया निर्वाचन के मिति निर्धारण सहित पैकेज में सहमति भेल अवस्था में मात्र सरकार से बाहर होबा के निर्णय कयलक अछि। मधेसी मोर्चाक आइ बैसल बैसार सँ सहमति के बाधक नहि बनऽ के मुदा सरकार परिवर्तन अगाडि पैकेज में सहमति होबा पर के तर्क अगाडि बढ़ौने अछि। मोर्चा कांग्रेस सभापति सुशील कोइराला नेतृत्व में चुनावी सरकार गठन के सरकार आ मधेसवादी दल सब बीच भेल 8 बुंदे आ 22 बुंदे तथा माओवादी मधेसी मोर्चा बीच सरकार गठन में भेल 4 बुंदे सहमति स्वीकार करऽ पर के शर्त समेत अगाडि घुसकने अछि। नेपाली कांग्रेस केन्द्रीय नेता डाक्टर रामशरण महत बेर बेर राष्ट्रपति सहमति के म्याद थप करा के नाटक केने आरोप लगाए छलखिन। आइ गोरखा पहुंचल महत सहमति नहि क बेर बेर समय थपनाइ राष्ट्रपति के नाटक मात्र रहल टिप्पणी केलनि। आब सहमति के आधार में नहि भ बहुमत सँ पार्टी केकरा सहमत करत ओकरा प्रधानमंत्री बनाबऽ पड़त नेता महत के तर्क छलनि। एकीकृत नेकपा माओवादी के नेता लोकेन्द्र विष्ट सहमति के सरकार गठन के विषय में पार्टी के निर्णय नहीं मानल गेल तब प्रधानमंत्री एवं पार्टी के उपाध्यक्ष डाक्टर बाबूराम भट्टराई ऊपर कार्रवाई करे के खुलासा केने छैक। अपने के प्रधानमंत्री सह हटा पार्टी दबाव देलाक बाद अपने नहीं माना के अभिव्यक्ति देने कहैत नेता विष्ट एहन बात बतौने छलखिन। आइ भिनसर एक पत्रकार संग बातचीत करैत नेता विष्ट पार्टी के निर्णय सबके मानऽ पड़बाक जोर देने छलखिन। ओ पार्टी के कोनो विशेष नेता सँ देश पैघ भेल आ पार्टी राष्ट्रीय सहमति जुटाकर देश में विकास देवा चाहने कारणे पार्टी के निर्णय के विरुद्ध कोनो भी नेता बाजा के नहीं मिलत बतौने छलखिन। राजनीतिक सहमति के लेल राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव दल सबके चारिम बेर समय थप देलाक बादो दल सब बीच सहमति के वातावरण नहि देखलाक बाद अपने के प्रधानमंत्री बनाबा एक समाजसेवी राष्ट्रपति समक्ष विनती पत्र बुझौलक अछि। अर्थात गौर नगरपालिका के वड़ा नंबर 7 के हृदय नारायण यादव 3 पन्ना के लंबा विनती पत्र में दल सब पैसा आ पदक लेल मात्र राजनीति कर आरोप लगबैत अपने के प्रधानमंत्री बनाबा आग्रह केने छलखिन। राष्ट्रीय अखंडता के बचाबा समाजसेवी के प्रधानमंत्री बनाबा आवश्यक भेल विनती पत्र में उल्लेख कयल गेल अछि। सरकार आबय वाला 2 सप्ताह भीतर सब मंत्रालय आ विभाग में विद्युतीय हाजिरी यंत्र जड़ान करऽ लागल अछि। कर्मचारी सब निर्धारित समय भीतर कार्यालय नहि अयलाह, निर्धारित समय धरि नहि बैसक के प्रवृत्ति हावी भेल कहैत एहन प्रविधि जड़ान करऽ लागल बताओल गेल अछि। पहिल चरण में प्रधानमंत्री मंत्रिपरिषद कार्यालय में हाजिरी यंत्र जड़ान करत, तहिना दोसर मंत्रालय तथा विभाग सब में सेहो जड़ान कर प्रधानमंत्री तथा मंत्रिपरिषद के कार्यालय के सचिव कृष्णहरि बासोटा जानकारी देने छलखिन। सरकार बीतल आश्विन 15 गते सार्वजनिक आर्थिक विकास आ शासकीय सुधार कार्य योजना में सरकारी निकाय के चुस्त दुरुस्त बनाबऽ के लेल अधिकतम प्रयास करऽ के उल्लेख कयल गेल छल। आब तापक्रम एखन सनकपुरक तापक्रम 15 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। शीतलहरी के कारण धनुषा महोत्तरी सहित तराईक जनजीवन प्रभावित। पार्टी के निर्णय भट्टराई के मानपरत माओवादी प्रवक्ता सापकोटा के कहब। प्रधानमंत्री भट्टराई आ राष्ट्रपति बीच छलफल। सरकार 5 गोटे एसएसपी के डीआईजी में कलक बढ़ुआ। प्रधानमंत्री भट्टराई आ माओवादी अध्यक्ष प्रचंड के टकरावक कारण सहमति सरकार बनल नहि सकल कांग्रेस नेता निधि के आरोप आ दल सब असफल भेलाक कारण अपना के प्रधानमंत्री बनाबऽ एक समाजसेवी राष्ट्रपति संग कलक आग्रह। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, खबर घर बैसल सुनू, जानकी सदखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू, जानकी सदखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।